साल, ई 2.5 साल आ ई 3 साल। प्रेमिका है। हँ रौ, तोहर बाप से प्रेम केने छलियौ, ई तही मुका छै, ई तो छै, देखै छी तोरा से मुँह मिलै छै। आधुनिकता के आंधी में अगर सबसँ बेसी केओ उधियायल तऽ ओ छथि मैथिल। एहि उधियनीमे हुनकर सभ्यता, संस्कृति, रहन सहन, खान पान, बाजब भूकब सब बदलि गेलनि। बाहर घरसँ बाहर बजबामे, मैथिली बजबामे लजाइ छथि, केओ बुझि नहि जाय। मैथिलक पहचान तऽ रहल नहि, बिहारी बनि गेलहुँ। आ बिहारी बुझिते छियै जे छै से कतेक इज्जत भेटै छै। केओ पुछियो देलक, आप बिहारी हो? अरे नहीं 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 नहीं, मेरे दादाजी ही दिल्ली आके बस गए थे, मैं तो पैदाइशी यही का हूं। मैथिलानी हुनको से 2 कदम आगा, ओ तो भाफो नहीं लागऽ देती। केओ पूछि देलक, अरे बहन जी आपकी भाषा तो बिहार की लग रही है। अरे नहीं नहीं, मेरी मम्मी के मौसी बिहार की है। एक बार मम्मी बिहार गई, वो आई मेरे मुंह के सामने आके ओकासी कर दी, तब से मेरी भी आवाज कुछ ऐसी हो गई है। मैथिल चलै छथि आगा आगा एक दिशा में, पृथ्वी चलैया 2 दिशा में सीधा, मैथिलानी 3 दिशा में, एकटा आगा, एक बेर एना, एक बेर एना। डाँर में मोच छनि की? नहीं यौ, सैंडल स्लिप करै छनि। आब ओ मैथिलानी 3 दिशा में चलैत कोनो भीड़ भाड़ में चलि गेली, कोनो बस में घुसली, की हैत? दिल्ली के डीटीसी बस, भीड़ भरल, आगा 3टा बच्चा, पाछा मैथिलानी। बच्चा बस में घुसल, पूरा पब्लिक सावधान। बच्चा के कोनो दिक्कत नहीं, ओ मस्त आगा बढ़ि रहल है, पब्लिक पाछा भऽ रहल है। जेना पहिने शोले में देखने छियै, ओ गब्बर सिंह के आदमी कालिया सब जहने गांव में घुसल कि सब अपन अपन घर में घुसि गेल, तहिना। आ ओहि तीनू बच्चा के हाथ में छै किछु नहि, ने चक्कू छै आ ने बंदूक छै। तहन लोक किया डरा रहल छै, पाछा किया भऽ रहल छथि? बच्चा पिचा नहि जाय आ ताहि पाछा अगर मैथिलानी आबि गेलथि, बुझि लिअ जेना कालियाके पाछा गब्बर सिंह, तीनू आगा, बच्चा तीनू आगा आगा, मैथिलानी पाछा पाछा। कंडक्टर देख रहल, बस में 4 आदमी घुसल, टिकट एकोटा नहीं, जनता के टैक्स, ईमानदार जनता। मैडम जी टिकट तो ले लो। किसका टिकट ले लूं? तुमको पता नहीं है? कंडक्टर है या क्या है? महिला का टिकट लगता है। अरे मैडम जी ये जो 3 हैं लड़के आपके, छोटे छोटे बच्चों का टिकट लूं? अरे एक तो हट्ठा कट्ठा दिख रहा है, ये लंबा चौड़ा है। अरे खाते पीते घर से है, कितना भी बिरहा गया, इसके बाबा के पास 100 गाय अभी भी है। जितना दूध होता है सब ठो यही पीता है। उम्हर से एकटा पब्लिक बजले, मैडम जी कुछ ज्यादा नहीं हो गया, 100 गाय का दूध एक बच्चा पीता है। अरे भाई साहब, हम ई का बोले कि 100 गाय दूध देती है, 99 तो गाय बिस्खा हुआ है, दूध एक ही गाय देती है, मुश्किल से आधा पौआ, ही सारा ही पी जाता है। जो कंडक्टर की उत्सुकता जगले, बताना कितना कितना साल का है ये बच्चा? ई 2 साल, ई 2.5 साल, आ ई 3 साल। अरे मैडम जी, टिकट भले ही ना लो, बच्चे तो 9 महीना पर पैदा करो, ये क्या 6-6 महीना पर पैदा करके आबादी बढ़ा रही हो? घोर अपमान। अहाँ कतबो अंग्रेज बनि जाओ, किछु बनि जाओ, बेर विपैत पर अपन मातृभूमि आ अपन मातृभाषे काज अबै छै। जे मैथिलानी एखन तक झाड़ै छली है, मैथिलानी के अपमान शिक्षा दऽ रहल छै हरियाणा के बस कंडक्टर। अब जवाब देबाक छै। अब अंग्रेजी में तो मुश्किल से एकटा से दूटा इडियट, स्टूपिड, हिंदियों के तहिना हाथ खाली। गारि पढ़वा ले मैथिली से कोनो बेसी समृद्ध भाषा नहीं भेटत। आब अंग्रेजी गेल तेल लाव। जय मिथिला, जय मैथिली। रो बजर खसुआ, आँखि में मरछाउर छिटल छौ कि मोतियाबिन भेल छौ? गौर से देखी, बीच वाला एकर मुंह अलग छै। हरियाणा आदमी के जे छै से गारि तारि से कोनो असर नहि पड़ै छै। इवन कि बुझियौ बिना गारि के तऽ बुझिते नहि छै जे छै। ओ तऽ आओर मजा लेबऽ लागत। आब ओ गौर से बच्चा के देखऽ लगलै। जहियासँ टेलीविजन पर एकता कपूर के सीरियल आबऽ लगलै तऽ लोक के अपन बच्चा के मुँह अनका सन के हुअ लगलै। गौर से बीच वाला के देखै छै, प्रेमिका है। हँ रौ, तोहर बाप से प्रेम केने छलियौ, ई तही मुका छै, ई तो छे, देखै छी तोरा से मुँह मिलै छै। रौ गौर से देखी, ई हमर दियादनी के बेटा छै, दिल्ली घूमऽ लए एलैया, एलै हैं ज्ञान बघारऽ लए। एक 9 महीना पर बच्चा करू, आ बीच वाला हटलै तऽ कते बचलै? 1 साल भेलै कि नहि भेलै अंतर? अपन काज नीक जगह करता से होइते नहि छनि आ ज्ञान बघारै छथि। तहने पाछासँ एकटा पुरुष, अरे बहन जी हो गया, अब छोड़ो भी। अरे भाई साहब, हम तो छोड़ ही रखे हैं, ई सरधुआ हमको पकड़ रखा है। देखिए ना, बिना मतलब का मुंह घोर कर दिया, सारा आधे कऽ देबनि बजर खसुए, आइ गेल ओकर ढारि देल।